नमस्कार। आइ लऽ के आयल छी हम ओ कविता जे मैथिली महासभाक द्वारा आगरामे आयोजित कवि सम्मेलनमे पढ़ल गेल छल पहिल बेर। जाहि सम्मेलनक अध्यक्ष स्वयं मिथिलेश छलाह आ पूँजीवादक विरोधी स्वर नेने एहि कविताक समाप्तिक संगहि ओ मंच छोड़ि देने छलाह। कोनो दोसर कविक कविता सुनबाक मनःस्थितिमे नहि रहि सकल छलाह मिथिलेश। तँ आब हम वएह कविता सुना रहल छी। आदरणीय कवि चूड़ामणि श्री काशीकान्त मिश्र मधुप जी रचित ताजमहल। ताजमहल। हे ताजमहल, हे ताजमहल, स्वर्गीय सुधोसँ सुन्दर, सरस सुकोमल, सत्य सिनेहक सुर सरितामे स्नात, शाह श्री शाहजहाँक सुसंस्कृत, शतशः जन्मक संचित संस्कारक सात्विक सपनक सद्यः स्वरूप, सुर सुन्दरीक संघौक मान ढहि गेल, देखि कऽ जकर सुमन सन मन, शतदल सोदर सुन्दरता, सती सदृश सौभाग्य, स्वामियहु पर शासकता, ताहि मोम सन मृदुल मंजु मायाविनी महिला मंडलीक मूर्धन्य मूर्ति, मादकता मधुमय महोदधिक मथला सँ निहसित मानवी मंडल केर मस्तकक ताज, मुमताजक मोहक मदिर मंद मुसुकानक संस्मृति शिष्ट कुमारी कांत कलाक कठोर तपस्ये लब्ध कोनो कमनीय कलाकारक कल्पनाक अंत, भावना भगवतीक सीमंत, भारते वर्षक नहि संपूर्ण सृष्टि कर गर्व, प्रेमिका प्रेमिक पोषक पर्व, धरित्री में सातम आश्चर्य, प्रेम पथ पथिकक पूर्ण प्रकाश, एहि आर्यावर्तक प्राचीन कला केर गवाही के इतिहास, प्रेम थिक अमर, प्रेम थिक अमर तकर दृष्टांत, कला कोविदक सूक्ष्म सिद्धांत, साधना सँ मानव केँ देल विधाता सँ स्थायी वरदान, वाह रे शिल्पी कला निधान, समुज्ज्वल शंख मरमरी शिलें बान्हि कुर्सी, ताहि सँ रचित समस्तक कयलहुँ सिंह विधान, और नहि दोसर रंग निशान, तोर उज्ज्वल निर्माणक चलें कैल सूचित जग केँ ओ जेना रंग दोसर चढ़ि गेने, प्रेम केर कथमपि नहि बाँचत प्राण, पुलक कुश लऽ कऽ हमहूँ आइ नयन जल तैँ कऽ रहलहुँ दान। किन्तु ई की? किन्तु ई की क्यो कर इछ मना, अरे ई थीक तकर नहि पात्र, सौम्य देखबे टा मे छै गात्र, थीक ई प्रतिनिधि पूजीपतिक, थीक ई प्रतिनिधि पूजीपतिक, एकर उत्पत्तिक हेतु महान भेल छल दीन मेध कै वर्ष, प्रजासँ बल जोड़ी धन लूटि पूर्ण छल भेल शाह केर कोष, हाय मनु संतानक पीबि कऽ रक्त कला जीबैत छलै तै काल, बादशाहक प्रासादक नींव गरीबक अगणित अस्थिक बिना सुदृढ़ नहिए होइ छल सिद्धांत, शंख मरमरो पाथरे थीक, शंख मरमरो पाथरे थीक, मरौ क्यो ममता एकरा कहाँ, अपन श्रृंगार कटा छै ध्यान, आब तँ ओ युग छै बीति गेल, भूखसँ मरितहुँ पाथर पूजि भविष्यक फल केर ताकी बाट, आब तेँ ई साम्राज्यक ताज प्रजातंत्रक युगमे थिक लाज, बाज अयलहुँ एहिसँ हम बंधु। कला कला बान्ह कोशी केर धार, जाहिसँ बाझत बिजुरी अनंत, कोटियो व्यक्तिक हैत उधार, हैत भूखमरी रोग केर अंत, न चिंता करत अपन सरकार, मरल केँ अमर बनाबक हेतु आब नहि चाही ई प्रासाद, एक मुर्दाक हेतु कंगाल देश नहि बनो, सहित विषाद, कला उठबो गोवर्धन शैल, ढाहबो इंद्रक ओ अभिमान, पूतना पूजिक करो विनाश, राखि क ब्रजभूमिक ओ शान, कलिन्दक कन्या कन इत कलपि अहीठाँ कहि रहली, कल्लोल छलें कल्लोल करैत सदैव, लहरि केर लोल हाथ डोलबैत, अरे ई दर्शनीय नहि थीक, अरे ई दर्शनीय नहि थीक, थीक ई कालक दाँत कराल, कोटियो केँ कैलक ई कब्र, चूसि चिर संचित आर्यक रक्त, रिक्त क भारतीय भंडार, बनल अछि जग मे माटो माट। अही सब पातक पुंजक प्रायश्चित्त निमित्ते पुत्र पितो केँ पकड़ि अहीठाँ कैल जेल मे बंद, पानियो हमर पवित्र न देल पिबै लय कण भरि औरंगजेब। पस्त पीड़ित प्रजाक जे आह बनल से वैमनस्य केर वायु। पजारल स्वार्थक भीषण आगि, गेल जरि दारा शुजा मुराद। शांत रही सकल न औरंगजेब, शिवा सिंहक गुरु गर्जन भेल, यवन वन में उठल चित्कार। मुगल शासन भेल अस्त व्यस्त, नीति निष्णात शाह अकबरक यशो रवि भऽ गेल जैसों अस्त। देश दयनीय दशा सँ ग्रस्त, विदेशीक चरण चुंबित भेल, निरीहक नयन नोर केर नीर निकर सँ, निरीहक नयन नोर केर नीर निकर सँ निर्मित ताहि ताज केर वर्णन क बनह न क्षिप्त। अन्यथा एहि समाधि सँ निकलि मुदित भऽ शाह जीह तोहर बहार क देथुन अपन इनाम, फूसि नहि। एहि ताज निर्माता केर कला सँ भऽ कऽ मुग्ध स्वयं नृप शाह जहाँ चट पुरस्कार मे कलाकार केर कटा लेल कर। अछि साक्षी इतिहास, अछि साक्षी इतिहास। धन्यवाद।